छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ दोसर दिनके मधुश्रावणीके कथाके लऽ कऽ। से दोसर दिनके कथा अपने सब सुनू। दोसर दिनके कथा अइ नागके जन्म। महादेव संग गौरी जे रहथिन से क्रिया करैत रहथिन सरोवरमे, हुनकर अंश खसि पड़लनि। अंशके उठा कऽ पातपर धऽ देलखिन, पाँचो पातपर धऽ देलखिन। ओहिपर पाँचो बहिनके जन्म लेलखिन। महादेव अबथिन नहाय लए तऽ सब दिन हुनका सब सङ्गे खेल कऽ लेथिन, खेला लेथिन, गोदीमे लऽ लेथिन, चुम्मा चाटी कऽ लेथिन। हुनकर सन्तान भेलनि, हुनका लऽ लेथिन आ तखन जा कऽ से महादेव की करथिन जे चलि जाथिन। एहिना होइत होइत बहुत दिन बितलनि। आब गौरी कहथिन सब दिन महादेव जाइए नहाय लए, की करैए की नहि करैए पता नहि। एक दिन पाछे पाछे गौरी गेलखिन, देखै छथिन जे साँपक बच्चा सङ्गे महादेव खेलाइ छथिन। गौरीके बड्ड तामस भेल। गौरी की केलखिन, पएरसँ पीचऽ लगलखिन, फेकऽ लगलखिन। कहलखिन ई के छै? कहै छथिन महादेव, आ हिनका नहि मारियौन, ई अहाँके सन्तान छथि, ई अहाँके पाँचो बेटी छथि, तऽ हमर बेटी कोना भेला? तऽ हमरा अंशसँ ई जन्म लेलखिन हँ, अपना दुनू गोटाके अंशसँ तऽ बेटिए भेला ने। हिनकर नाम छनि पाँचो बहिनके श्यामल, बारी, गौरी, कालिका, जया, विषहरि, हिनकर नाम छनि पाँचोके। से हिनकर पूजा हेतनि मृत भुवनमे, पहिल पूजा हिनके हेतनि मृत भुवनमे। आ हिनका सबके कल्याण करथिन, मनुखके कलयुगमे मनुख सबके कल्याण करथिन। ई अहाँके पाँचो बेटी छथि। माता गौरी खुश भऽ गेलखिन, खुश भऽ गेलखिन। आब ओहिठमनसँ चलि गेलखिन तऽ विषहाराके जन्म भऽ गेल। आ दोसर कथा अइ सती बिहुलाके। सती बिहुलाके कथा अइ तऽ महादेवके मानस पुत्री जे छथिन से मनसा भेलखिन। मनसाके लाज नहि रहनि। ओ हुनकर शरीर जे रहनि से साँपक रहनि आ मुँह जे रहनि से मनुष्यक रहनि। आ हुनका देहमे सदरकाल साँप लेपटायल रहनि। कपड़ा लत्ता नहि पहिरथिन, लाजके छुति नहि रहनि, मर्द जकाँ बजनाइ, मर्द जकाँ चलनाइ, मर्द जकाँ कहनाइ, ई बात सब गौरीके नहि नीक लगनि। महादेवके कहलखिन गौरी कि हे गौरी महादेव, जे मनसाके कहियौ एहिठमनसँ चलि जेथिन, नहि तऽ हुनके लऽ कऽ रहब, हम चलि जायब। आब महादेव कहलखिन हम अपना पुत्रीके चलते पत्नीके तऽ नहि त्यागब। आब हुनकर पुत्री कहथिन जे जहाँ सभ गोटाके पूजा होइए तहाँ हमरो पूजा हो। पाँचो परिवारके महादेवके पूजा होइ छनि ने नन्दी लगा कऽ, कार्तिक, गणपति, माता रानी आओर नन्दी आ महादेव, तऽ पाँचो परिवारके। आब ओ कहथिन मनसा छठो परिवारके हमरो पूजा होइ। कहलखिन अहाँके पूजा कोना कऽ हम कहू, पाँचो परिवारके हमरके पूजा होइ छै, अहाँ अपन कोनो भक्त ताकू, अहूँके ओ पूजा करता। मृतभुवनमे एलखिन, कहलखिन हुनका मनसाके जे आब अहाँ एहिठमनसँ चलि जाउ कैलाशपर सँ, नहि तऽ अहाँके माय बड्ड तमसाइ, अहाँके लाज भा धाख नहि अइ, अहाँके एको रत्ती भय नहि अइ, मनसा जकाँ बजै छी, अहाँ चलि जाउ मृतभुवन। मृतभुवनमे गेलखिन तऽ एकटा चन्दू नामके बनिआँ रहथिन, हुनकर जे छनि से महादेवके बहुत बड़का भक्त। हुनका कहलखिन कि जे अहाँ हमरो भक्ति करू। कहलखिन हम बेटीके भक्ति नहि करै छी, जहाँ महादेवके सब परिवारके छै तहाँ हम अहाँके नहि बैसायब। कहलखिन ओहिठमन अहाँ बैसाउ, नहि तऽ हम अहाँके छबो बेटाके डसि लेब। कहलखिन डसि लेब तऽ डसि लिअ, महादेवके उएह इच्छा छै तऽ डसि लिअ। ओ की केलखिन, चनू बनिआँ नहि मानलखिन, की केलखिन हुनका जे डसि लेलखिन हँ छबो बेटाके, हुनकर छबो बेटा मरि गेलनि। आब की केलखिन हँ, पण्डित सबसँ दिन तकबेलखिन हँ। चनू बनिआँ महादेवपर बड्ड विश्वास रहनि। कहलखिन महादेवके जे इच्छा हेतै उएह हेतै, बड्ड विश्वास रहनि। चनू बनिआँ तकेलखिन हँ तऽ कहलखिन एकटा सन्तान अहाँके आओर लिखल अइ। कहलखिन ठीक छै। ओ जखन गर्भवती भेलखिन हँ रानी चनू बनिआँके पत्नी, हुनकर गर्भसँ कनि दिनके बाद एकटा सन्तान भेलनि हँ। पण्डितके बजेलखिन हँ, कहलखिन हिनकर नाम चिरायु धरू, हिनकर नाम जे छै से बला लखन्दर धरू, चिरायु नहि बला लखन्दर धरू, बला लखन्दर नाम धरू। आ ई जे सा विवाह भऽ कऽ अयता तऽ ई हिनकर साँप काटि लेतनि, मरि जेता। कहलखिन ई बात हमरा पते अइ, से एहन कनिआँसँ हिनका विवाह करबाउ जे ओ सती रहता, सतीमे सतीत्वसँ हिनका बचा लेथिन। कहलखिन ठीक छै। एना होइते होइते आब जे छै बड़ा लखन्दर से बड़का भेलखिन, बड़का भेलखिन। चनू बनिआँ जे छै से लड़की ताकऽ चलि गेलखिन। एकटा देशमे देखलखिन बिहुला नामके एकटा राजाके बेटी जे छै से बिहुला नाम छै ओकर, बिहुला नाम छै। ओ कहलखिन हँ कि जे हमरा बेटासँ अपना बेटीके विवाह करब। सब बात हुनका कहलखिन। बिहुलाके सकारि लेलखिन जे हँ हम अपना पतिके बचा लेब, सतीत्व हमरामे हैत, हम बचा लेब। माता गौरीके बहुत बड़का भक्त आ कृष्ण जीके बिहुला की केलखिन हँ जे हुनका विवाह जे भेलनि, भऽ गेलनि, बातचीत भऽ गेलनि, विवाह भऽ गेलनि। विवाह भेलखिन तऽ अपना ससुरके कहलखिन धरतीसँ 7 हाथ ऊपर घर बनाबऽला, शीशाके घर बनाबऽला, ओहि शीशाके घरमे ककरो एकटा चुट्टीके जायवला जगह नहि राखल हइ। ई जे देखलखिन शीशाके घर बनैत आ धरतीसँ 7 हाथ ऊपर धरती पहाड़पर घर बनैत, ई जे छथिन मनसा से गेलखिन मिस्त्रीके कहरा रे जे तो एहिमे एकटा सुराग छोड़ि दिहऽ। कहलखिन हम केना छोड़ि देब, हमरा घर बनाबैवला जे कहलखिन जकर नमक खेबै तकर तऽ सैयद देबै। कहलखिन तो जे नहि सुराग छोड़बै तऽ तोरा हम काटि लेबौ, डसि लेबौ। ओ डरेके मारे एकटा सुराग छोड़ि देलखिन आ एकटा कपड़ा धऽ देलखिन, ओहिमे कोनो चीज खप्पा लगा देलखिन। कहलखिन तो सुराग छोड़ि कऽ जो, हम अपन व्यवस्था कऽ लेब। एम्हर जे छनि से बाला लखन्दरके सङ्ग विवाह भऽ गेलनि। विवाह भऽ गेलखिन, एतेक सुन्दर रहथिन बिहुला, बड़का बड़का केश, बड़का बड़का आँखि, बड़का बड़का नाक, ठोर पातर, गोर बदन सिक्की सनके पातर डाँड़। आब जे सती बिहुला एलखिन हँ, हुनकर रूप देख कऽ देवता ललायित छै। केश खुलल छनि हुनका बड़का बड़का। गेलखिन हँ घरमे, हुनकर कोबर भेलनि हँ, मामरा भेलनि हँ, सोहाग रातिके सजलनि हँ सेज। बाला लखन्दर तेहने सुन्दर, नामे बाला लखन्दर, एकदम सुन्दरतासँ हुनकर एकदम देखैत जे कहै छै सूर्य लजाइ छै तेहन सुन्दर हुनकामे रहनि। की केलखिन हँ, बाला लखन्दरके लऽ कऽ गेलखिन हँ पलङ्गपर। आब तऽ बिहुला कहलखिन हँ बाप रे बाप, बिहुला तऽ कहलखिन हमरा पतिके डसत रातिमे, ताहिसँ हम सुतबे नहि करबै। आब ई एम्हर जे छै मनसा जे छै से कहै छै आब केना कऽ ओकरा डसब। की केलखिन हँ मनसा, ढोरियाके बजेलखिन हँ, नून खुआ देलखिन हँ आ कहलखिन हम अहाँके नून खुआ देलियै, आब अहाँ कहू की कहै छी। कहलखिन हँ जो एहि सुराग दऽ कऽ। कहलखिन नहि तऽ बाप रे बड़ पातर सुराग छै, एहिमे दऽ कऽ केना घुसब। कहलखिन हँ ओकरा गङ्गाजीसँ लाबि कऽ बालूसँ छील देलकनि हँ हुनका चमड़ा आ कहलखिन हँ जो आ ओहिमे लखन्दरके से डसि कऽ तोँ आ गऽ। गेलखिन हँ ढोरिया, देखलखिन हँ हुनका सती बिहुलाके, आ सती बिहुला जे छथिन से जागले छथिन। सती बिहुलाके देखलखिन हँ बड़का बड़का केश, ओहन सुन्दरता, नागिन सनके रूप। कहै छथिन बाप रे हम नहि डसब, हम ई डसब जे तऽ हमरा कतेक बड़का पाप होती, हमरा तऽ किछु नहि बिगाड़लक, हम केना डसि लेबै एकरा। कहलखिन हँ, गेलखिन ढोरिया अनना कऽ, कहलखिन हम नहि डसब। कहलकै कि जो ने डसि अबही ने। कहलकै नहि हम नहि डसब, किछु कऽ देब हम नहि डसब, तोरा श्राप दऽ देबौ तऽ दऽ दे श्राप। कहलखिन हँ जो तो साओन भादव जकाँ ढोँढ़ साँप जकाँ पियर पियर भऽ कऽ नदी किनारे पड़ल रहबे, तो खखुआ कऽ कटबिही, ककरो तोहर विष नहि लगतौ। कहलखिन नहि लगतै तऽ नहि लगतै, हमरा श्राप अहाँ देलियै नहि, हमरा ओ सोहागिन श्राप तऽ नहि देलक हँ। भऽ गेलनि। आब की केलखिन हँ, गहुमनके आमन्त्रित केलखिन हँ मनसा। गहुमनके आमन्त्रित कऽ कऽ आ तखन बजेलखिन हँ हुनका आ कहलखिन हँ कि जे एक सए दोसर सए तेसर सए जे नहि करय 80 कुण्ड नर्कमे पड़े। गहुमन कहलखिन हँ, कहै छै गहुमनके बात आ मर्दके बात, मोछके ताव आ गहुमनके बात से होइ छै जेना तीरसँ एक बेर जे कमान निकलै छै लौट कऽ नहि अबै छै, तहिना गहुमनके डसल लौट कऽ नहि अबै छै। कहलखिन हँ कि जो तो बाला लखन्दरके डसि कऽ आ गऽ। कहलखिन एतबा टाके सुराग छै, हम केना कऽ कहि दऽ कऽ जाउ, बड्ड मोट पहिने गहुमन रहै। मनसा की केलखिन, गङ्गाजीसँ बालू लाबि कऽ खर्रा बालू आ कुश लऽ कऽ सौँसे देहके मांस छील देलखिन हँ। गेलखिन हँ बाला लखन्दरके अन्दर, तऽ बाला लखन्दर हुनकर जे छै से गहुमनके दोस्त छलनि हँ। कथी लए कोनो जगहपर जे छै से बाला लखन्दर रथ लऽ कऽ जाइत रहथिन आ गहुमनके से केओ पीचैत रहनि कि चिल्होरि उठबैत रहनि कि गहुमनके जे बचा देलखिन हँ। ओ जखने देखलखिन हँ बाला लखन्दरके, कहै छथिन बाप रे बाप ओ तऽ हमर दोस्त हइ, हम केना डसबै। चलि एलखिन हँ लौट कऽ। फेर जे छै से मनसा कहलखिन डसलहिन, कहै छै हम केना डसबै, ओ तऽ हमर दोस्त हइ, हमर जान बचेने, ओकरे जान हम लेबै। कहलकै हमरा सङ्गे तो सत्य केने छै, तोरा श्राप देबौ तऽ जरि कऽ भस्म भऽ जेबै, तोरा डसही पड़तौ। कहलखिन हमरा बिना कसूरके केना डसियै, तऽ तो ओकरा बगलमे जो, हम कोन दऽ कऽ जेबै, 7 हाथ धरतीसँ ऊपर छै, ओकरा केश दऽ कऽ जो, बिहुला जीव जागले छै, हम केना कऽ कऽ डसबै। कहलखिन हम से नहि जनै छियै, बिहुलाके 7 भारके नींद धऽ दै छियै, तो डस जो। फेर गेलखिन हँ गहुमन, फेर देखलखिन हँ, फेर लौट कऽ चलि एलखिन। कहलखिन आ हा एहन जोड़ीके केना हम बिजोड़ी करियै। फेर बिहुलाके गेलखिन हँ, गेलखिन हँ बाहर गहुमन, कहलखिन हँ कि हम नहि डसब, से हमरा अहाँ श्राप देब तऽ बुझले जीवन भरिमे तोर 7 पुस्तके श्राप पड़तौ। गहुमन कहलखिन हम कोन उपाय करू, ओ जे छथिन बिहुला सती से जगले छथिन। कहलखिन हँ 7 भारके नींद हम ओकरा धऽ दै छियै। 7 भारके नींद बिहुलाके ऊपर धऽ देलखिन हँ। आबि गेलखिन हँ हुनका डसऽके लेल। पएर लगमे ठाढ़ कऽ हुनका पएर पसारलखिन हँ। हुनका चोट लागि गेलनि हँ। गहुमनके की केलखिन हँ, हुनका केश दऽ कऽ, बिहुलाके केश दऽ कऽ चढ़ि कऽ हुनका पएरमे डसि लेलखिन हँ। जखने डसलखिन हँ, हनहना कऽ आबऽ लगलखिन हँ कि सती बिहुलाके नींद टूटि गेलनि। देखलखिन हमरा पतिके मुँहसँ गाउज अबैए। हल्ला भऽ गेलै जे डसि लेलकै, लखन्दरके डसि लेलकै, डसि लेलकै। हल्ला भऽ गेलै। लोकसभ श्मशान लऽ जायके लेल चिता तैयार करै छथिन, फरकी तैयार करै छथिन, लेकिन बिहुला कहलखिन हमरा पतिके अहाँसभ नहि लऽ जाउ श्मशान, हमरामे सतीत्व होत तऽ हम अपना पतिके बचा लेब। कहलखिन अच्छा ठीक छै। की केलखिन हँ, हुनकर कहलखिन अपना ससुरके केराके डम्फौरके नाव बना दिअ, हमरा दीप दऽ दिअ, हमरा गङ्गाजीमे भसिया दिअ। की केलखिन हँ, केराके डम्फौरके नाव बना देलखिन हँ, ओहिपर पतिके लऽ लेलखिन हँ आ पतिके लऽ कऽ गेलखिन हँ। जहने गङ्गाजीमे गेलखिन हँ, बिहुलाके देखलखिन हँ पतिके लऽ कऽ जाइत, गोदीमे सुतेने जाइत। ओ पटसँ की केलखिन हँ, घड़ियालके आमन्त्रित केलखिन हँ मनसा, घड़ियाल जाउ रूप बनि कऽ आ घोटि लिअ बालाके आ ओ की कहै छै से बिहुलाके। आब घड़ियाल एलखिन हँ तऽ माता जननी जगदम्बा जे छथिन से हुनकर भक्त छथिन गौरीके। बिहुला कहथिन बाप रे बाप, हमरा भक्तपर एते बड़का अन्याय हैत। ऊपरसँ बजरङ्ग बलीके आमन्त्रित केलखिन हँ, कहलखिन हमर सन्तान छी अहाँ, हमरा भक्तके अहाँ रक्षा करू। घड़ियाल अबै छै ओकरा घोटऽके लेल, अहाँ घड़ियालके मारि कऽ भगाउ। चट बजरङ्ग बली की केलखिन हँ, ओहिठमन एलखिन हँ, नावपर बैसि गेलखिन हँ। जखने घड़ियाल घोटऽ लए आयल यए, नावके अथी काटि देलखिन हँ। जखने घोटऽ लए आयल यए कि मारलखिन हँ बजरङ्ग बली, मारि कऽ खरिहान कऽ कऽ भगा देलखिन हँ हुनका घड़ियालके। की केलखिन हँ, आब हिनका भसियाइत भसियाइत काशी गेलखिन हँ। काशी जे छै से मणिकर्णिका घाटपर जखने एलखिन हँ, बिहुला देखलक, देखतै तऽ पतिके लऽ कऽ चलि आयल मणिकर्णिका घाटपर। आब कोन उपाय हैत, ई तऽ जिया लेत अपना पतिके। तेहन हवा बिहाड़ि अयलै जे हुनका पतिके उड़ा कऽ लऽ गेलखिन हँ, हुनकर आँखि आन्हर कऽ देलखिन हँ। आब बिहुला कहै छथिन लखन्दर लखन्दर लखन्दर, हाय कृष्ण हाय कृष्ण, हाय भोला हाय भोला हाय भोला करऽ लगलखिन हँ। माता देखलखिन हँ, कहै छथिन बाप रे बाप, हमरा भक्तके सङ्ग एहन कहानी होइए। चटसँ की केलखिन हँ, कृष्ण जीके कहलखिन हँ, माता राधाके कहलखिन हँ। पटसँ कृष्ण भगवान एकटा बालकके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ आ कहलखिन हँ बिहुलाके कि अहाँके दर्शन करऽके अइ भोला बाबाके? कहलखिन हँ। भोला बाबाके मन्दिरमे लऽ जा कऽ हुनका दर्शन करा देलखिन हँ। कहलखिन हमर पति कहाँ गेल? पतिके हल्ला केलखिन हँ। कहलखिन अहाँ दर्शन करू, अहाँके पति चलि अयता। चटसँ की केलखिन हँ, हुनकर पतिके जहाँ लऽ गेल छलै बिहु मनसा उड़िया कऽ, वहाँ ओतऽसँ लाबि कऽ हुनका जखने भोला बाबाके दर्शन कऽ कऽ एलखिन विश्वनाथ जीके, तखने देखलखिन हँ पतिके गोदीमे लऽ कऽ मणिकण्ठके घाटपर रहलखिन हँ। एकटा देखलखिन प्रात जखन भेलैए, कन्हैया जी सब चलि गेलखिन। एकर प्रात जे देखियौ, ककरो जियाबऽके जे केओ कहतै हम फल्लाँ भगवानके भक्त छी, कथी लए नहि हमरा बजेलखिन? हुनको सबके बाँटल छनि, ककरा बचाबऽके, केकरा राखऽके, केकरा करऽके। हमर कर्म सबसँ बड़का साथ दैए। कर्म जहाँबे अहाँके नीक नहि रहत ताबे अहाँके भगवानके अहाँ जपब तऽ कर्म नीक रहत, अहाँके भगवान जरूर साथ देता। अहाँके लिखल जे रहत तऽ बहुत नहि भऽ कऽ कनिके हैत अहाँके, लेकिन कर्म अपन जे छै मनुष्यके से बड्ड खेहारै छै। पूर्व जन्मके कर्म, ओहूसँ आगाँ जन्मके कर्म बड्ड खेहारै छै। ताहि लऽ कऽ लोक कहै छै कर्म नीक बनाउ। आ जे धरतीपर एलियै ओकरा जन्म तऽ लेबही पड़तै। मृत्यु भुवन छै, मृत्यु हेबे करतै, जन्म लेबे करतै। ओकरा तऽ पूर्व जन्म पुनर्जन्म जे मृत्यु छै, पुनर्जन्म जन्म छै, सब जन्म लेबही पड़तै। जाबत तक जेना मोबाइलमे पैसा रहै छै, जाबत तक मोबाइलमे पैसा रहै छै ताबत तक चलै छै। तहिना अहाँ जे एहिठमनसँ मरि कऽ जायब, कर्म नीक बनेने रहब तऽ भगवान लग सुख करब। जाबत तक धर्म रहत ताबत तक ओहिठमन रहब। धर्म खतम हैत, फेर पुनर्जन्म लेब, अहाँ पुनर्जन्म लेबही पड़त। तऽ ताहि दुआरे कर्म तऽ नीक करू। कर्म बिना, कर्म जे खराब रहत तऽ कोनो कतहुके गुजारा नहि हैत। बिहुला की केलखिन हँ, कर्म नीक कयने छथिन। आब जे छथिन से कहलखिन हँ जे बच्चासँ पुछलखिन बिहुला जे हमरा पतिके एना एना केना होयत? कहलखिन भगवान छियै, एहिमे घाटपर रहू, देखू केओ नहि सोमा माइ आयत, अहाँ देखब हुनका। एक देखलखिन हँ भोरमे की केलखिन हँ, बिहुला नहा सोना कऽ विश्वनाथ जीके दर्शन कऽ कऽ पतिके धऽ देलखिन हँ धर्मशालामे आ तखन जा कऽ ओढ़ा कऽ चादर, किनको पता नहि छै जे हिनकर पति मरल छनि। आ की केलखिन हँ, बिहुला देखलखिन हँ मणिकर्णिका घाटपर एकटा धोबिन आयल यए। धोबिन अपना बच्चाके मारि कऽ गोदीमे धऽ लेलखिन, मारि कऽ कठौतरमे झाँपि कऽ सभ कपड़ा खीँच कऽ चलि गेलखिन हँ आ तब बच्चाके जिया कऽ लऽ गेलखिन हँ। कहलखिन ई तऽ हमरा पतिके जिया सकैए। प्रात भेल यऽ, फेर धोबिन एलखिन हँ, बच्चाके मारि कऽ कपड़ा सब खींच कऽ फेर बच्चाके जीवित कऽ कऽ लऽ जाइ छथिन। सोमा नाम छनि हुनकर। ओ पकड़ि लेलखिन हँ पैर, कहलखिन हमरा पतिके अहाँ जीवित कऽ दिअ। कहलखिन अहाँके पतिके जीवित करऽके हमरामे सामर्थ्य नहि अइ, ई तऽ मनसाके मनसा डसने अइ। सब बात कहलखिन हँ। कहलखिन हमरा सङ्गे अहाँ काल्हिखन चलब, अहाँ की कहै छै जे स्वर्गमे हुनका यमराजके पास। कहलखिन ठीक छै। परात भेने धोबिन एलखिन हँ, हुनका लऽ कऽ गेलखिन हँ यमराजके पास। जखने यमराजके किनारमे जाकऽ पयर डाललखिन हँ, कहै छथिन बाप रे, जीवित मनुष्य आबि रहल अइ, जीवित मनुष्य आबि रहल अइ। एकदम जे छै से यमराजके जे छै से एकदमसँ सिंहासन डोलऽ लगलै, सब डोलऽ लगलै। सोमा लऽ कऽ एलखिन हँ, कहलखिन की भेलनि हिनका? कहलखिन एना एना हिनका पतिके मनसा डसि लेलखिन हँ, गहु मनसा, जे महादेवके भक्त छथिन चनू बनिआ हिनका महादेव। कहलखिन चलू गोटा ब्रह्माके पास। ब्रह्मा गेलखिन हँ, ब्रह्मा कहलखिन हमरा बसके नहि अइ, चलू विष्णुके पास। विष्णुके पास गेलखिन हँ, विष्णु जे हिनकर रूप देखलखिन हँ, बला लखन्दरके पत्नीके सती बिहुलाके, मोहित भऽ गेलखिन हँ। कहलखिन हँ बाप रे बाप, अहाँके साथ तऽ बहुत बड़का अन्याय भेल, हमरा सबसँ तऽ किछु नहि हैत, चलू महादेवके पास। फेर महादेवके पास गेलखिन हँ। बिहुला जे छै से खूब कऽ नाचऽ लगलखिन हँ, नृत्य करऽ लगलखिन हँ, हन हन कऽ कऽ पन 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 कऽ कऽ नाचऽ लगलखिन। महादेव प्रसन्न भऽ गेलखिन, महादेवके तीन नेत्र खुलि गेलनि हँ। महादेव जे छै से एकदमसँ ताण्डव करऽ लगलखिन। आब एहन ताण्डव केलखिन हँ जे महादेव जे छै से सौँसे संसारके प्रलय कऽ देथिन। आब सब बिहुलाके कहऽ लगलखिन हँ जे अहाँ हुनका हुनका विनती करियौन, हुनका मनबियौन, तब जाकऽ महादेव शान्त हेथिन। फेर महादेवके विनती केलखिन हँ, महादेव शान्त भेलखिन हँ। तखन महादेवके सारा वृत्तान्त कहलखिन हँ। महादेव आमन्त्रित केलखिन हँ मनसाके, कहलखिन हम अहाँके जन्म देलियै, हम तुरन्त अहाँके नष्ट कऽ देब, हमरा भक्तके साथ एतेक बड़ा प्रलय केलियै तऽ हमरा कतऽ वास हेतै, बेटियोके तऽ किछु हक होबऽके चाही। कहलखिन ठीक छै, अहाँके सालमे सबसँ पहिले पूजा अहीँके हैत। एक मुट्ठी लाबा, 5 धार दूध, 5 मुट्ठी लाबा, 1 धार दूध देत अहाँके सबसँ पहिले चनू बनिआ। अहाँ हिनकर जतेक बच्चा छनि सबके उगलि दियौन। सबके उगलि देलखिन हँ। चनू बनिआके लोक गेलनि हँ कहला जे अहाँके सातो पुतहु सातो बेटा आबि रहल अइ। कहलखिन हमर पुतहु सातो महादेवपर हमरा विश्वास अइ। महादेव सङ्ग एलखिन हँ चनू बनिआ लग। कहलखिन हँ कि विषहाराके एकटा तू मन्दिर बना दहीन आ सबसँ पहिले सावनमे हिनकर पूजा हैत, जे 5 मुट्ठी लाबा 1 धार दूध लऽ कऽ हिनकर पूजा करब। बेटियोके एतेक छनि जे नैहरसँ हुनका जे 5 मुट्ठी निकालि कऽ नैहरमे दै छनि, हुनको बेटीके जे अधिकार देलखिन हँ महादेव, जे सामामे फाँड़ भरै छी भायके, मुट्ठीसँ निकालि कऽ भाय दैये, उहे अधिकार होइ छै। हुनका सबके जीवित भऽ गेलनि हँ। गाम गाम ढोलो पिटा देलखिन हँ चनू बनिआ जे सब गोटा नागके पूजा करब। तऽ गाम गाम जे छै से नागके मन्दिर बनि गेल। नहि कहै छै विषहाराके मन्दिर छै, विषहाराके मन्दिर छै, विषहाराके पूजा होइ छनि, तऽ वही जे छनि से मनसाके मन्दिर बनि कऽ पूजा होइ छनि। महादेव सबके वरदान देलखिन हँ ओहिठमनसँ जे सती बिहुलाके सबके जीवित कऽ लेलखिन हँ। तऽ देखियौ सती बिहुलाके कथा होइ छनि, सावित्रीके कथा होइ छनि, मंगला गौरीके कथा होइ छनि। ईसब जे छै से सब अपना पतिके जीवित कयने छथिन। अनसुइयाके, नर्मदाके, ईसब जे छथिन से एकदम अपना पतिके जीवित कयने छथिन, यमराजसँ छीन कऽ अनने छथिन। भगवानो बेबस भए जाइ छै, कहै छै सतीके सत बलवान रे, इसे हारी गयो भगवान रे। सतीके जे सत जखन होइ छै तखन भगवानोके हारऽ पड़ै छनि। तऽ ताहि दुआरे अपने सबके ई सती बिहुलावला कथा छलऽ। आब तेसर कथा एहिमे मर्ज कऽ दै छी। तेसर कथा मंगला गौरीके कथा अइ, ओहो सतीएके कथा छनि, ताहि दुआरे तेसर कथा सुनू। एकटा देशमे एकटा राजा रहथिन, सुकृति नामके राजा। राजाके एकोटा संतान नहि रहनि। ओ माताके बहुत बड़का भक्त रहथिन, सब दिन माताके भक्ति करथिन। एक दिन माताके कहलखिन हे माता, सब चीज अहाँ हमरा देनही छी, एकटा संतान नहि देने छी। कहलखिन तोरा संतान नहि लिखल छौ। तैयो कहलखिन हे माता, हमरा संतान अहाँ दिअ। कहलखिन ठीक छौ, तोरा संतान हम देबौ। पढ़ल पंडित संतान लेबे कि मूर्ख संतान लेबे? पढ़ल पंडित संतान रहतौ तऽ तोरा 20 साल 12 साल 13 साल जीतौ, एकर बाद जे मूर्ख संतान लेबे तऽ 60 वर्ष जीतौ। कहलखिन नहि, से हमरा पढ़ल पंडित संतान दिअ। की भेलनि हँ, हुनका एकटा संतान भेलनि हँ। रानी गर्भवती भऽ गेलखिन हँ, संतान भेलनि हँ। संतान एते सुन्दर छनि, हुनकर नाम पड़ल हँ चिरायु। ई बात जे भेल छनि माता रानीके सङ्ग से खाली रजे जनै छथिन, रानी नहि जनै छथिन। अहिना समय बीतैत भऽ गेलै। बीतैत बीतैत समय जहन 11 सालमे भेलखिन हँ तऽ आब बुझि गेलखिन राजा जे हमर सन्तान तऽ मरि जायत, 11 साल तऽ आब हम भोगि लेलहुँ, आब हमर सन्तान मरि जायत। की केलखिन हेँ, रानीके कहल, रानी कहै छथिन विवाह करा दिअ ने बौआके। पहिने तऽ 12 साल 13 सालमे बियाह होइ छलनि हेँ। विवाह करा दियौन। कहलखिन एखन नहि विवाह हेतै। राजा जनैत रहथिन जे मरि जायत। कहलखिन एखन नहि विवाह हेतै, एकरा कनि काशी पढ़य लेल पठा दै छी। अपना सारके बजेलखिन हँ, कहलखिन हँ कि जाउ हिनका लऽ कऽ काशी चलि जाउ, जे काशी पढ़य लेल लऽ जेबनि। आ सारके सभ बात बता देलखिन हँ। कहलखिन हँ ठीक छै। 11 सालमे भेलै ने, राजा रानी जे छातीपर मुक्का मारि कऽ बेटाके काशी पढ़य लेल पठा देलखिन हँ। काशी जाइ छथिन चिरायु, एतेक सुन्दर छै, एतेक सुन्दर छै रूप, हुनकर नामे छनि चिरायु। रास्तामे जे गेलखिन हँ तऽ एकटा फुलवारीमे से ईसभ देलखिन हँ। पहिले फुलवारी सभमे नहि कहै छै, एखन जे कहै छै फार्म हाउस, ओहने फार्म हाउस छलैए, ताहिमे घर दुआरि सभ रहै छलैए। तऽ पहिले मुसाफिर सभ आबि कऽ रहै छलियै ओहि सभमे, फल्लाँ फुलवारीमे रहली। आब ओकरा लोक फार्म हाउस नाम दऽ देलकै। ओहि फार्म हाउस फुलवारीमे घर छै, ओहिमे जे मामा जे छनि हिनकर चिरायुके से डेरा डाललखिन हँ। कहलखिन हँ राति बिचे अहीँठमन रहब, प्रात भेने जायब। ओहि राजाके, ओही देशके राजाके बेटीके ओहि दिन विवाह छनि, हुनकर नाम छनि मंगला गौरी। मंगला गौरी बड़ बड़का भक्त छथिन गौरीके। कहलखिन हँ कि जे हुनका विवाह होइ छनि। देखियौ केहन राजा ताहि दिन छलैए से हुनका बेटीके विवाह होइ छनि राजाके, बिचौलिया सभ करबै छलैए। हुनकर कन्हा जे छनि से जमाए छनि। राजाके ई बात मालूम नहि छनि, मंगला गौरीके बापके। आब जे जनवासामे एलखिन हँ, ओहीठमन जे छै से फुलवारीमे हुनकर वास भेलनि हँ, जनवासा बराती सबके वास करऽके लेल। आब ओ राजा कहै छथिन कन्हाके बाप जे बाप रे बाप, हमर बेटा तऽ कन्हा राजा नहि जानी, आ जानत जे तऽ हमरा की कहै छै से भिड़ा देत। ईसब मनमे सोचिते रहत। ताबे मंगला गौरी एलखिन हँ गौरी पूजऽ लए ओहिठमन। गौरी जे पूजऽ लए एलखिन हँ तऽ हुनका केओ कोनो बात भेलै तऽ कहलकै भक राँड़ी। गौरी पूजलखिन, फुलबाड़ीमे गौरी छलनि हँ। माता जानकी जेना फुलबाड़ीमे गौरी पूजऽ गेलखिन तहिना मंगला गौरी एलखिन पूजा करऽ लए। भक राँड़ी। तऽ हुनकर सङ्गी सब कहै छै कैला एकरा कहै छी राँड़, आइ एकरा विवाह छै। तऽ मंगला गौरी कहै छथिन हमरा वंशमे केओ राँड़ नहि भेल हँ, हमरा सबके गौरी माताके आशीर्वाद छै, हमरा पतियोके किछो भऽ जेतै तऽ हम बचा लेबै। आब हुनका मामाके होइन जे कहुना कऽ कऽ कहै छी मामाके मतलब दूटा माय होइ छै, मामा दूटा माय, मामाके रोल बहुत बड़का छै। उपनयनमे अपना सबके बिखेर मामा दै छथिन। जखन देखै छियै बाप चलि गेल रहै छै, एकादशीके जाग होइ छै तऽ मायके बहिनके सङ्गे भाय बैसै छै आचार्यमे। मामाके मतलब बहुत छै। मामा जे आशीर्वाद दै छै तऽ बुझू दूटा मायके आशीर्वाद होइ छै। मामा मामाके होइन आब कखन हमरा भगिनाके विवाह भऽ जाइ लड़कीसँ, हमरा भगिनाके जीवित कऽ देत। आब ओही देशके राजा जे एलखिन हँ ओहिठमन मंगला गौरी पूजा कऽ कऽ चलि गेलखिन, सब बुझि गेलखिन हँ। जखन राजा एलखिन हँ हिनका चिरायुके देखलखिन हँ बड्ड सुन्दर, तऽ रातिमे कहै छथिन ओ राजा जे अपना अपना भगिनाके हमरा दिअ से द्वार लगा लेतै। दुरा नहि कहै छी जकरा लगैए दरवज्जा लगैए, जेना अपना सबके परिछन होइए से कऽ लेतै, आ विवाहके टाइममे हमर कन्हा बेटा चलि जायत। कहलखिन हँ तऽ हुनकर मामा मानऽ लए तैयार नहि भेलखिन, लेकिन तऽ ओ चाहिते छलखिन हँ। कहलखिन ठीक छै। दरवाजा लगा देलखिन हँ। चिरायु देखियौ ककरासँ ककरा विवाह लिखल होइ छै, कोना कोना होइ छै से दरवाजा लगा लेलखिन हँ। फेर कनि कालमे ओकर बाप कहै छै कन्हाके जे बियाह कऽ लेतै, विवाह अपना भगिनासँ करबा दिअ आ तकर बाद हम विदाइ करा कऽ लऽ जायब। मामा तऽ ओकर चाहिते रहए। कहलखिन अच्छा ठीक छै, नाकर नुकर पहिले करथिन। फेर विवाह भऽ गेलै चिरायुके सङ्ग। विवाह जहन भऽ गेलैए, कोबर घर जे गेलखिन हँ तऽ अपना सबके अहिपन आर पातिल नहि रखाइए कोबरमे। चिरायुके टाइम आबि गेलनि मरयके, जे मरि जेथिन। की केलखिन हँ मंगला गौरी से रातिमे जगले छथिन आ अपना पति, पति हुनकर कहलखिन हँ कि जे हमरा बड्ड भूख लागल अइ, तऽ कङ्गनके धान निकाललखिन हँ आ ओहिमे सँ छोड़ा कऽ खीर बनेलखिन हँ, सतुत्वसँ लड्डू, आ हुनका देलखिन हँ खायके लेल। जखन हाथ धुआबऽ लगलखिन हँ, हुनकर औँठी खसि पड़लनि, चिरायुके हाथमे धऽ लेलखिन हँ। आ तकर बाद कहलखिन हँ पतिके जे सुति रहू। सुतलखिन हँ तऽ नाग हनहना कऽ एलखिन हँ। नाग जे हनहना कऽ एलियै, मंगला गौरी की केलखिन हँ, लाबा दूध आगाँमे धऽ देलखिन, नाग खा लेलखिन हँ। नाग खेलाके बादमे पुरैनके जे ओ रहैए, पुरहरि जे रहैए घैला, ओहिमे नागके घुसा लेलखिन हँ, मुँह बान्हि देलखिन हँ। भोर भेलैए, 4 जखन बजलैए, चिरायु की केलखिन हँ, हुनका चुन्नीपर लिख देलखिन हँ कि अहाँके सङ्ग हमरा विवाह भेलए। हम अहाँके छोड़ि कऽ जाइ छी काशी पढ़यके लेल। काशीसँ पढ़ि कऽ आयब तऽ हम अहाँके लऽ जायब। अहाँके राजा जिनका सङ्गे विवाह करता ओ कन्हा राजा छै, हुनका सङ्गे अहाँके विवाह नहि भेल, हमरा सङ्गे अहाँके विवाह भेल। लिखि कऽ चलि गेलखिन हँ। जहन प्रात भेलैए, देलखिन हँ, देखलखिन हँ चुन्नीपर लिखल ई, तऽ मङ्गला गौरी सती छलखिन हँ, कानऽ लगलखिन हँ। आ तखन जा कऽ जे ओ जे सर्प जे छलनि हँ से फेकऽ लए जे गेलखिन हँ तऽ देखै छथिन ओ गिरमुहार बनि गेल, चटसँ अपना गलामे पहिर लेलखिन हँ। आ तखन एलखिन हँ। आब ओ कन्हा राजाके जे बाप छै से कहलखिन हमरा विदा कऽ दिअ। राजाके तऽ ई बातसँ मालूम नहि, विदा कऽ दिअ। तऽ राजा तैयार भेलखिन हँ विदा करय लए। मङ्गला गौरी कहलखिन हम हिनका सङ्गे नहि जायब, से ई हमर पति नहि छथि। तोहर पति कोन छौ? तऽ कहलखिन हँ जे हुनका लाउ। हुनका बजेलखिन हँ कन्हा राजाके, कहलखिन हँ हम रातिमे की अहाँके खुएलहुँ? तऽ हुनका किछु मालूम नहि रहनि। कहलखिन हम अपना पतिके रातिमे खीर आ लड्डू खुएलियनि हँ, हाथ धोअऽ कालमे हुनकर औँठी खसि पड़लनि, इएह औँठी छनि, अहाँके ई औँठी अइ? कहलखिन हँ नहि। देखियौ भगवान जकरासँ जकरा विवाह लिखल रहै छै तकरेसँ होइ छै। मङ्गला गौरी की केलखिन हँ, कहलखिन हम हिनका सङ्गे नहि जायब, हमर पति काशी पढ़ऽके गेलियै, हमर पति अयता तऽ लऽ जेता। मङ्गला गौरी की केलखिन हँ से सदा व्रत बाँटऽ लगलखिन हँ जे एहि दऽ कऽ हमर पति जायत छतपर तब हुनकासँ से हम चिन्हा परिचय करब। एहि एम्हर काशी गेलखिन, ई कथा एहिठमन छोड़ू। आइ काशी गेलखिन पढ़ऽके लेल, काशी पढ़ऽ लगलखिन हँ। आब जाहि दिन हिनका मरयके टाइम छै ताहि दिन की केलखिन हँ, हुनकर मामा यज्ञ कीर्तन भजन सब करबेलखिन हँ, ब्राह्मण भोजन सब करबाबऽके लेल। ओ जे जे करबाबऽ लगलखिन हँ तऽ हुनका ओहिठमन की कहै छनि से मामा भगिना कहलखिन हँ मामा हमरा बड्ड माथमे दर्द करैए, पेटमे दर्द करैए। कहलखिन जाउ अहाँ सुति रहू। गेलखिन हँ घरमे सुतऽके लेल काशीमे, तब तक हुनकर प्राण छुटि गेलनि हँ। एम्हर जे छै से ब्राह्मण भोजन कराबऽके लेल मामा जे घरमे एलखिन हँ, देखै छथिन भगिनाके मरल। कहलखिन एखन नहि कनबै, नहि तऽ सब ब्राह्मण भोजन नहि हैत, यज्ञ नहि हैत। ब्राह्मण भोजन सब करा लेलखिन हँ तऽ कानऽ लगलखिन हँ। ओहि दऽ कऽ महादेव आ गौरी जाइ छथिन। महादेव कहै छथिन केओ चिड़ै मरि गेलै, अहाँ जकरा आशीर्वाद देने छलियै तकरा से नहि चिड़ै मरि गेलै। एम्हर मङ्गला गौरी गौरीके पूजा कऽ रहल छथि जे हमरा पतिके आशीर्वाद अइ हमरापर जे हम सोहागवती रहब। आब माता गौरी कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ मङ्गला गौरीके पति छै, एकरा केना मरऽ देबै? महादेवे महादेव, हम नहि मरऽ देबियै। महादेव कहै छथिन हम अहाँके झंझटमे नहि पड़ब, एकर उम्र पूरा भऽ गेल छलै, खतम भऽ गेलै। कहलकै उम्र पूरा भेलासँ की छै? हम जे सोहागवतीके आशीर्वाद देने छियै मङ्गला गौरीके, मङ्गला गौरीसँ हिनका विवाह भेल छै, हम केना मरऽ देबै? महादेव बेचैन भऽ गेलखिन हँ। फेर कंगुरिया आङ्गुर चीर कऽ चिड़ैके जीवित कऽ देलखिन हँ। मामा जे गेलखिन हँ, चिड़ै उठि कऽ बैसि गेलखिन हँ। कहलखिन हँ कि मामा हम कतेक काले सुति रहलहुँ? कहलखिन हँ बौआ, अहाँ बड़ी काले सुति रहलहुँ। फेर माँ कहलखिन हँ, मामा जहन जीवित भऽ गेलखिन कहलखिन आब अपना देश राज चलू। अपना देश राज जे जाय लगलखिन हँ, चिड़ैके मालूम छै हमरा विवाह भेल ओहि देशमे, ओहि देश दऽ कऽ जे जाय गेलखिन हँ से ऊपर अटारीपर बैसल छथिन मङ्गला गौरी, देख लेलखिन हँ। कहलखिन हँ हुनका नौकरके जे हुनका दुनू मुसाफिरके बजा कऽ ला। ऊपर लेलखिन हँ बजा कऽ, मुँह झँपने छथिन, हुनकासँ सब बात पुछलखिन हँ, सब बात जवाब देलखिन हँ। औँठी देखेलखिन हँ, कहलखिन हँ ई औँठी तऽ हमर अइ। तऽ कहलखिन हम अहाँके पत्नी छी। आब राजाके कहलखिन हँ, राजाके सब बात कहलखिन हँ, सब बात पता चललनि। आब राजा विदा करऽ ला कहलखिन हँ। सब विदा कऽ कऽ मङ्गला गौरीके सङ्ग जाय लगलखिन हँ चिड़ै। तऽ मामा कहलखिन हँ जे अहाँ सब एम्हरे रहू, तब तक अहाँके मायके कहने अबै छी। गेलखिन हँ, राजा रानीके कहलक कि अहाँके बच्चा जीवित अइ, आबि रहल अइ। ओसब प्रण रहथिन केने जे हमर भाय जे आयत, आब रानीके पता चलि गेलै, छतपर सँ कुदिकऽ हम जान दऽ देब, जहन हमर बेटे नहि रहत तऽ हम की करब जिन्दगीमे जीविकऽ। मङ्गला गौरी लऽ कऽ एलखिन हँ पतिके, देखलखिन हँ मामा जे कहलखिन हँ, मामाके आशीर्वाद देखलखिन, घबरा कऽ अबैत आब सब कूदऽ चाहलखिन तऽ मना केलखिन, रुकू रुकू रुकू। सब बात बतेलखिन हँ। ओ तोरण लगेलखिन हँ, सौँसे कोबर मारब सजेलखिन हँ, मङ्गला गौरीके लेलखिन हँ। मङ्गला गौरीके लऽ कऽ कोबर मारब सब भेल हँ आ सतुत्वसँ बेटाके जीवित कऽ लेलखिन हँ। तऽ ई जे मधुश्रावणीके कथामे हिनकर होइए, सोमवारी जे होइए 16 सोमवला, तहूमे ई कथा होइए मङ्गला गौरीवला। कथी लए? तऽ सतीके कथा छनि तऽ ई तऽ हेबे करतै मधुश्रावणीमे। तऽ एहिमे तीनू कथा मर्ज कऽ कऽ अपने सबके देलहुँ हँ। ई नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।